कुम्हार जातिके प्रजापति कहल जाइ छै, अर्थात प्रजापति माने ब्रह्माके वंशज। एकर कारण की छै कि जाहि रूपसँ ब्रह्मा सृष्टिके उत्पत्ति करै छै तही प्रकारसँ कुम्हार जाति एकटा सृजना करै छै, माटिके बर्तन लगायतके सृजना करै छै। आओर दीपावली तकर बाद विभिन्न जे पर्व सब त्यौहार सब होइ छै ओहिमे एकर सबके प्रयोग कयल जाइ छै। मुदा जाहि रूपसँ आधुनिकता बढ़लैए, आधुनिकताके प्रभाव बाजारपर पड़लैए, खास कऽ कऽ चीनके जे सामान सब आबऽ लगलैए, जकर कारणसँ अखन कुम्हार जातिके पेशे एक प्रकारसँ सङ्कटमे पड़ि गेल छै। किएक तऽ युवा व्यक्ति सब या युवा जे छथिन हुनका सबके ओहि रूपसँ आमदनी नहि भऽ रहल छै, जाहिके कारणसँ ई पेशा एक प्रकारसँ सङ्कटके अवस्थामे छै। हमसब आइ बसहिया आयल छी, जनकपुर धाम उप महानगरपालिका 24 बसहियामे, आओर एहिठाम किछु गोटे सब एहिठाम बनबै छथि। ई सामूहिक दलान जे छै से कुम्हार जातिके छै आओर एहिठाम ओसब अहाँके बनाकऽ तैयारीमे लागल छथि। तऽ हुनका सङ्गे हमसब खास कऽ कऽ इएह सब विषयमे की छै अवस्था, जातीय पेशा कते रूपसँ छै, की छै, इएह सब विषयमे आइ हम हुनका सबके सङ्गे गपशप करब। की नाम भेलै अपनेके? नमस्कार, ओहि सब गोरा छी तकरा सबके नमस्कार। हमर भेलै राम बाबू पंडित, वार्ड सदस्योमे छी हमसब जीतल। रहि गेलै कथी, हमरा सुनके माटिके ओ सामान सब जे बनै छै, तऽ जेना भेलै छठि भेलै, ओ दियाबत्ती भेलै, दीपावली भेलै, हँ हँ, तऽ ओहि साउनमे देखियौ देउरीके ओहिके काम पड़ै छै। तऽ हमसब जतेक सक लगी ततेक करै छियै। मुदा रहि गेलै मार्केट सब कनि डाउन हमरा सुनके हइ, कैला आब ओ कचकराके चला देने हइ, ओ प्लास्टिकके ओ भुकभुकियाके से सब निकालि देने हइ। ओहि सुनपर हमरा सुनके से अथी दाम हइ डाउन हइ किनका भऽ गेल, बुझल गेलै कि पूरा कहै छी विस्थापितके अवस्थामे अहाँ सब पड़ि गेल छी। हँ हँ, वएह डाउन छै भऽ गेल। ताहि आधारसँ देखियौ आब छठि एलै, छठिके हइ से तमेरी सब ओहिके कुरबार निकालि देलकै, सब कथु निकालि देलकै तामाके, तामाके। अच्छा कहू, हमरा सुनके कुरबार एनाहिते थप ही भऽ गेल। थप भेलाके बादमे आब देखियौ उहे फनु कुरबार अथी जे तामाके हइ के कुरबार से फनु अमरियो करै छै, ओ पौरको लऽ जाइ छै। आ सुनू ने, आ सब गोरा आब कीनै छै, ताहि लेल हमरा सुनके थप भऽ गेलै। आब कहू तऽ उहे ठकुआ उहे नारियल फनु राखि लेतै, फनु पौरका चढ़तै तऽ होतै कि नहि होतै? तऽ से वला बात छै। ओहि देखियौ ओ प्रगतिमे आब ओ सब दोसरे हिसाबमे आब चलि गेल छै यानी जनता सब, जनता सबके आम के आम जनता सबके आम जनता सब, हँ, सब सब चलि गेल छै अखनो। तब आब रहि गेलै माटिके बर्तनके, हमरा सबके केना गाड़ी बढ़तै? हँ, ओहिमे अपने सब पहिने कते बिकाय अपने सबके? जेना पहिने बड्ड बिकाय, बाजारमे जइयै तऽ एकदम बड्ड बिकाय। आब हइ से थप भऽ गेलै हमरा सुनके, बुझल गेलै? हँ, आब लघु उद्यमीमे हमसब तालीम केलियै तऽ या तऽ एकदम ओ बढ़िआँ सब चललै। आ ओ लघु उद्यमीके ई से छोड़ि देने हइ, हँ, कार्यक्रम ओकर बन्द भऽ गेलै तहियासँ। आब देखियौ ओ सब निकललाके बादमे ओ प्लास्टिको सोनमे ओ भुकभुकिया जब सेहो सब निकालि देने हइ ने, तऽ ओही सोनसँ आरो दियौरियो सबके थप भऽ गेल छै सर, बुझल गेलै? जी जी। एकटा बात एना भेलै कि जेना अपने सबके जे पेशा है ने, ई पेशा एक प्रकारसँ जातीय हिसाबसँ संरक्षण लघु उद्यम या विभिन्न तालीम तऽ देलकै, लेकिन अहाँ सब तालीम लऽ कऽ परिपक्व तऽ भऽ गेलियै, लेकिन ओ फेर जाकऽ सामान कतऽ बेचबै, ई समस्या अहाँ सबके हँ हँ जी हँ, ओ समस्या ओहो देखाइ छै। आब कोइ नहि बेची, हमसब सब निकालि देलकै प्लास्टिकके, तामाके, कथू कथूके, अलमुनियाके, तऽ ओहिपर हमरा सुनके थप भऽ गेल छै सर। हम उएह कहैत कते पहिनेसँ कते तुलनामे, पहिलेके अवस्थामे कते तुलनामे अहाँके ई अथी भऽ गेल छै धराशायी? ओ पहिलकाके तुलनामे आधा आधी पर चलि गेल छै सर हमरा सुनके बिक्रीके बाटाके, तेहन स्थिति जे भऽ गेल। आब तनी भऽ गेल बेसी किनका आ तामा सुनके सामान सेहो निकालि देने बेसी, ओहिपर हमरा सुनके थप भऽ गेलै, बाजार नहि ओते हो सकी हमरा सुनके। धीरे धीरे ई अवस्था रहि गेलै तऽ पूरा हँ, हमरा सुनके घटे लगतै सर। आब देखियौ जरना 1200 के किलो अथी क्विंटल दै छै, बाले बच्चे सब लगै छै। हमरा सुनके रोज तऽ बुझियौ 200 के 100 के नहि पड़ै छै सर हमरा सुनके। ओहि हिसाब जे निकालल जाउ तऽ एको दुइयो सए के रोज नहि पड़ि रहलै। जाहि दुआरे अहाँ सब छोड़ि छोड़िओ रहल छी? हँ, आब छोड़िओ रहल छियै ओहि हिसाबसँ। कैला प्रॉफिटे नहि होइ छै तऽ हमसब की करबै। पंडित हमसे ई पेशा कर लगलिए, 5 साल के बाद 300-400 बिकाए लगले। आ बिकाय बिकाय में मार्केटिंग में गड़बड़ है, ओहि लऽ के हिसाब लोपित कर रहल भेल जाइ छै। कैलाकि तऽ आब बिक्री बटा के ओहिठाम अभाव कऽ दै छै। पितरी पित्तलवला सब दऽ दऽ के एक खुनसाल देलक आ ओ कए साल पूजा केलक आ फेर सरबा घटत तऽ हमरा सब लए आ गेली तेहन तेहन टाइममे, तऽ आब तऽ हुनका सबके कभी कभी देबऽ पड़ल। वही सब लागी नहि तऽ सीखै छी। माटी केना लबै छी अहाँ सब? माटी कतऽसँ लबै छी, एकर प्रक्रिया की छै से कहू। प्रक्रिया महंत से खेत रही महंत जी के, माटी नहि देलकै, ओहिपर हमसब मुद्दा तुद्दा लड़ली, ओहिपर करबाइ तरबाइ केली महंत जी के, व्यापार संघ कहली तऽ व्यापार संघ फेरो एक बीघा खेत देलकै महंत जी से आ कुछ कुछ खेत अपनो हमसब कीनली। मतलब माटी अपने सब कीनै छियै पहिले? हाँ। लेकिन माटी मतलब एकर की है, माटी केहन माटी से ई बनै छै, की है से बनतै? अच्छा, ई एकदम प्योर मटियारी माटी रहल। मटियारी की चिकनी माटी चाही? मटियारी माटी चाही। अच्छा। माटी एकर लसगर होइ छै, ओहन माटी खेतमे पाबै छै, सब खेतमे नहि पाबै छै। ई ओकर चौड़ीके एकटा वंशज अलग भाई जातिके, ओहन खेतमे पायल जाइ छै। दही तऽ सर ई जेना ई अहाँ सबके जे माटी जे लबै छी, ई माटी पहिले अहाँ सब ठामी अबै छी जे ई माटीसँ बन सकैए कि नहि से? हाँ हाँ हाँ, माटी से हमसब चिन्है छियै। अच्छा। तो खेतमे जा छील दै कोदारी से आ कोड़ली आ ट्रैक्टर पर लादि के दूरा पर लऽ अयली। अच्छा। आ फुलैली आ चिरली 2 बाजे। बनाउ, बनाउ। हाँ, एक बाद तकर बाद बनैत गेल। अच्छा। सामान। ए। ताहि ढङ्गसँ तऽ आब एकरा एहिपर माटी रखली आ जे जे मन भेल अपना ज्ञान अनुसार ताहि प्रकृतिके बर्तन बनेली। अच्छा। जेना सिखलियै कतऽ, मतलब अहाँके बाबुए जी सिखेलक, बाबा सिखेलक कि नहि बाहरो सिखलियै? आब सिखलियै बाहरो कतहु नहि, जेना बाबूजी सब बनबै तऽ लगा कऽ सब बनै आ केम्हरो गेल नाश्ते खाइ गेल, खाने खाइ गेल, तहिना हमसब बैसि गेली। तऽ आब शुरू शुरूमे मेटाए लगलै, तहिना धीरे धीरे होइते होइते भऽ गेलै। तऽ पकड़ै पर पहिने छोटका बर्तन गढ़ली आ छोटका से होइत होइतमे बड़को गढ़ऽ लगलियै। तऽ तही ढङ्गसँ तऽ हाथ स्थिर भऽ गेलै, तऽ बड़को निकालि सकै छी, गमलो निकालि देबै। गमलो निकालिके तालीममे सेहो देने छियै। ओ छत पर, घर तर पर, भण्टा कोबीमे सेहो रोपि सकै छै। एहन विभिन्नके सेहो बना दै छियै गमला तमला। तऽ आब गमलाके एकटा गमलाके 125 रुपैआ पड़ै छै, तऽ सीमेंट वाला गमला लेलक लोक। एगो बात कहू ने, जेना ई अहाँके एगो ई बनबै छियै, ई ढकना बनबै छियै जी, है ने? जी। ई अगर एगो ढकना बनाबऽमे अहाँके माटी लगायत जे कुल अहाँ सबके श्रमिक होत, ई कते खर्च पड़ैया एगो ढकना बनाबैमे, कहू तऽ? एगो बनबै सर तऽ घटा लगतै ओनामे। एगो मानू ने, अनुमान कर। मान मानी एकटो एकटा बनबै तऽ ओनामे 100 बनबै ढकना ने, तऽ ओहिमे कम पूँजी लगतै, कम खर्च लगतै। 100 बनेलियै तऽ 100 बनेली ने ढकना, तऽ 100 बनेली तऽ कते खर्च लागत अहाँके? एहिमे खर्च 100 बनामे करीब करीब कते खर्च लगतै, 500 दू 700 रुपैआ, 700 800 पड़ि जेतै। आओर बेचै छी कतेमे? आ बेचै छियै 100के भऽ गेलै से 50के दर से पीसके 5000 भेलै, एतेक पड़ि जेतै आमदनी। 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 लेकिन अवस्था तऽ ओ नहि है ने अखन अहाँके? एखन तऽ ओहन अवस्था नहि है, तऽ एहिमे घटा भऽ रहल सर। ओहि दुआरे बाजारके मार्फत अभी कम भेल, कम बिक्री अनुसार कम भऽ गेलै। बिक्री किया कम भऽ रहल है से कहू तऽ? आ बिक्री होइ प्लास्टिकवला ओ सब सला देलक आ ओ सब तब मंगलक विचार से कम से आ विशेष चलू, चलू। इंडियन आदमी सब नेपालमे चलि जाए, बाहरी आदमी सब मौतरी लागे जहाँ धौनसा जिला है, धौनसे के मतलब आदमी जेना अहाँ सबके जे ई पेशा है, ई पेशा में खाली अगर धौनसे वाला आबि कऽ धौनसा में बेचे तऽ अखनो रोजी रोटी चल चल सकै, चलि सकै छै। लेकिन ई बाहर के आदमी सब आबि महोत्तरी जिलाके सेहो चलि अबै छै, इंडिया से सेहो चलि अबै छै। हँ, सेहो सेहो सब ठेल दै छै। जेना काल्हिका पिकअप से बाहरके माल चलि रहलै राम मन्दिर लग, आ हमरा सबके ओ पिकअप नहि अयतै बाहरके, तऽ हमरा सबके दियौरी 200 250 के दियौरी छोटका बनबेलियै सर, ओहि लेल गेल तेहन तेहन बिकाइ छै सैकड़ा। अखन तऽ ओ सब लायल है तऽ 100 रुपये मुश्किले भऽ रहल है। लऽ लेलक 100 रुपये आ ढोआ जाना बोलो बिहान देबक। आ पहिले तऽ पहिने ढोआ लऽ लू तेना करै छलियै, तऽ ओहि दुआरे कनिका बन्द कयली हमसब, नहि बनेली विशेषके विशेष। जेना एकटा बात कहू ने, आब जेना अहाँ सबके ई कहि रहल छी घाटा भऽ रहल है, तब तऽ अहाँ सबके पुस्ता या धियापुता जे आबऽवला है से सब तऽ नहि चाहतै जे आब ई कुम्हार के नहि। माटीके पेशा नहि बनाबै तऽ अलग अलग विभागमे अथी पेशामे लोक चलि गेलै, ओहि दुआरे जाइत रहल छै। जा रहल है। अहूँके धियापुता करिते है कि जे अथी? आब ओ सब दोसर दोसर काममे लागि गेल छै। ए, दोसर काम। दोसर काममे लागि गेल छै। कोनो गिलका काम पर 10 12 क्लास पढ़ि पढ़ि लेने तऽ कोनो गिली काम चलि, कोनो दोकानमे कैसे चलि जायब हम ते जेना एकटा बात कहू तऽ, जेना ई अहाँ सब पकबै छियै ने? जी। तऽ जी। पकबै छियै तऽ एकर फेर की मात्रा है? मतलब एकटा माटी अहाँ बना कऽ ओकरा एकटा तैयारी अवस्थामे लऽ जाइ छी, तकर बाद चाक पर गहै छियै। आब एकरा पोरा राखऽ पड़तै। अपना धान उपजेली चाहे चाहे कोनो किसानसँ कीन ली, गोढ़ा अपना है तऽ गोढ़ा लेली, नहि तऽ किसानसँ गोढ़ा मोल लेली, 1000 रुपये क्विंटल पड़ल। तऽ ओ सब लगाके पोरा बिछेली आ ओ जरना देली आ एकरा धैली ओहिपर। केना बुझि जाइ छी जे आब पाकि गेल होतै या ई बेसी पाकि गेलै, ई कम पकलै, ओकर होतै ने मात्रा? हँ, मात्रा होइ सर, एहिमे आगि सब जानि जेबै कते आगि ओ पकतै के है से। आगि बाद विशेष भति आगि सेहो जानि जेबै, चिन्ह जेबै। सब के पेशा है, जेना ईंटाके भट्टा ओ जाँच करै छियै, हमसब जाँच नहि करै छियै, हमसब नजरसँ कील से बुझबै से बेसी ताव भऽ रहल है तऽ कोन तरीकासँ कम मात्रामे आगि ठण्डा होतै, एहन मात्रा कयल जाइ छै। ये तैयार कते दिनमे, एके दिनमे पाकि जाइ छै कि टोटल? आइ आइ लगेबै तऽ राति भरिमे खतम भऽ जेतै। आबा आ एको बाजीमे राग धऽ के लाबू तऽ बिहान भेलै खतम होतै। आ एकटा आबा होइ छै आइ लगेली तऽ बिहान सबेरमे उघारि लो। आ एकटा आबा होइ छै एहन राग धऽ के लगेबै आइ तऽ परसू उखड़ि सकै छै, तो दू ढङ्गके लगै छै। तऽ आब एक दिन लगै छै, आइए उघारली, आइए लगेली, आइए बिहान उघारि लेली सुबह सुबह, ताहि ढङ्गसँ। अहाँके मतलब मानू ने पूर्ण पूर्ण रूपसँ पेशे इएह है? पेशे इएह छै। दोसर पेशा नहि करै? नहि, इहे पेशा करै छी हमसब। कतहु कोनो जनो बनमे फना चिना नहि, अपना खेती पथारी कयली आ एकर बाद कते इहे है काम खेत? है। खेत है 10 कट्ठा 15 कट्ठा मात्र से सारा। आ परिवार कते चलैया? आ परिवार है सबसे लऽ के कहुना के मेंटेन दोसर गप ई तऽ अहाँ सबके मेन सीजन तऽ ये होइए ने दीपावली आओर छठि, दोसर समयमे तऽ नहि चलैत होतै एते। चलै छै सर, तऽ विशेष चलै छै, चलै छै। जनकपुर घरके बाहर वाला ठेले ने तहन दिनो तक लग दिक्कत नहि रहतै। जेना बैंक जेना चलै छै ने पैसाके, तऽ तेना चलतै। ई बहरिया नहि जान मारै आ ओ पित्तल वाला सब तऽ बहुत चलतै, अभियो तक चलतै। बाहरिया नहि अबौ तऽ हमरा सबके ई सामान है, एगो ई सामान है 30 रुपया 40 रुपया देतै बढ़िआँ, आ दोसरके लेतै 50-60 रुपया। दोसरके एना है ने, जेना अहाँ सबके उत्पादन तऽ करै छियै है ने, लेकिन अहाँके बाजारमे लऽ जाके या बाजारमे ओहि हिसाबसँ बेचऽके कोनो एकटा थाइ होइ छै ने कि अगर कोनो बाजारमे जाकऽ हमसब एतऽ दोकान है एहिमे जाके बेच दी, इहो होइ छै, ओहो अवस्था नहि देखाइ दै छै। नहि देखाइ छै। जनकपुर बाजारे खतम भऽ रहल है। आब जनकपुर बाजारमे सुनै छियै पिलर बनतै, 3 मंजिला मकान बनतै, आ 3 मंजिला पर ओ पैसा कहाँ कतऽ बेचतै लोक? ई मट्टीके बर्तन 3 मंजिला पर नहि जा सकै छै। मट्टीके अहाँ सब बर्तन की की उत्पादन करै छी से कहू तऽ। एहिमे हमसब सब मतलब अपना ढङ्गसँ समग्रमे सब दिन सब दिन एहिमे विशेष बैंक बनल, दियौरियो बनल, कटियो बनल, घैला पतली सेहो बनल, कंतरी चौरचनके कंतरी बनल, ओ जेना अथी सब डेरीवला सब रहल ओ सब अपनेके खोजलक, बर्फवला सेहो मटका लेलक, तऽ बर्फोवला सबके दैत रहै छियै। बर्फवला तऽ अलगे किसिमसँ मटका 100 ग्राम 125 ग्राम। नहि नहि, ओकर तऽ अलग किसिमसँ होइ छै। अलग किसिमसँ होइ छै, छोटका छोटका होइ छै, माटिएके होतै, तऽ ओहो सब बनबै छै सर। एकटा बात कहू तऽ, जेना दही बनै छै ने, दही जे पौरै छै जी, तऽ माटी के में जे दही पौरै छै, बड़ा स्वादिष्ट होतै सर। तऽ ओकर की है, ओकर मतलब की रहै छै ओकर पौरऽ के अलग या माटी के माटी जे अहाँ सब दै छी ताहिके फरक पड़ै छै कि नहि? कोनो माटी में बनतै तऽ स्वादिष्टे रहतै। जी जी। आँय? तऽ कोनो माटी में से नहि होतै सर। माटी तऽ चाही है माटी। तऽ पाकलो छै, हम देखा सकै छी, एहिठाम बनले छै। तऽ ओहनमे सब होइ छै। 1 लीटर आधा लीटर पौआ आ पौओ होइ चलै छै, तऽ ओ तीज पबनी लेलक आ ओहन ओहन बनल छै। ओहो सब जनकपुरमे जाइ छै, कुछ कुछ ठाम है वीडियोमे जाइ छै, कोनो खण्डमे तऽ दऽ दऽ नहि सकै छी, तैयो कते ठाम चाय पी लए गिलास बनेली चाय पिए लागी। गिलासके बेसी चलि रहल छै। गिलास जनकपुरमे एक ठाम मात्र यूज भऽ रहल है, हुनका दोकानमे घेट जाइ छै तऽ ग्राहक ओहिठाम चाय नहि पिए चाहै छै, प्लास्टिकमे नहि पिए छै, फेंक दै छै सब दिन। एकटा बात कहू ने, जेना ओ जे दोकान जे दोकान पर अहाँके एखन ई दै छै ने माटीके कपमे चाय दै छै, यदि जनकपुरमे सब जगह या शहरमे सब जगह उहे परम्परा शुरू करू तऽ अहाँ सबके पैसा भी बचि सकैए। हाँ, पैसा भी बचे। एक आदमी आयल रहै काठमाण्डूके, हमरा कहलकै 1.5 लाख अहाँके गिलास दिअ पड़त, तऽ ओ बात सात कऽ के गेल छै। तऽ हम कहलियै 1.5 लाख रुपैआ आ 1.5 लाख अपनेसँ हम अहाँसँ हमरासँ लेबै तऽ 50,000 एडवांस लेब पहिले, तकर बाद ने हम 1.5 लाख बनबै। तब ओहि हिसाबसँ कहलकै ठीक है, हम जा रहल छी, आब ओहिठाम गार्जियनसँ अपना हिसाब किताब बुझिके आ तकर बाद हम अबै छी। तऽ चरिमा दिन गेलै, आब कए दिन माता तब हुनकर बात छै।